अप्पन मिथिला सेवा समाज नेपाल केन्द्रीय कार्यालय जनकपुर बहुत जल्द अहाँ सभक गाम घर टोल में आबि रहल छै। अप्पन मिथिला सेवा समाज नेपाल दहेज मुक्त मिथिलाक अभियान लऽ कऽ बहुत जल्द। माय हम दोसर बियाह करबौ ने तऽ फेर दहेज चलिए जेतौ की? बजर खसुआ बा। दहेज बंद कराबऽ के लेल दुखिया नारी के समान अधिकार दिलाबऽ के लेल। हमरा जरे बिया हमरा एहिठाम 10-12 लाख रुपया दै वाला आदमी खुशामद करै छी। अहाँ की बुझै छी हमरा? हम 2-4-5 लाख रुपया बिना दहेज में शादी करब? हमरा अहाँक समाज में दहेज एक अंधविश्वास मिटाबऽ के लेल और दहेज मुक्त मिथिला बनाबऽ के लेल बहुत जल्द आबि रहल छै। ई घर के पानी तब पीब जब ई घर के हिसाब चुकता करब। बेटी के लिए हम जान दे सकै छी। अहाँ की बात करै छियै यौ? मकान बनकी लगा के जमीन बेच के काल्हि अहाँ के पैसा चुकायब। ले बेटी तब तोर दुआर पर पानि पीबो। जाइ छियौ। अब दहेज के कारण से बेटी वाला घर परिवार नहीं होत बेइज्जती। हमर अहाँक घर परिवार आ बेटी वाला परिवार दहेज सँ होबय वाला बेइज्जती दूर करय के लेल बहुत जल्द आबि रहल छै। अहाँ तऽ बाजार के बिकाऊ सामान जेबे किया छियै। अहाँ के मैया बाबू के पुतोह नहीं पैसा चाही। बाजार में सामान बेचे वाला बहुत दलाल देखले, बहुत दलाल, लेकिन बेटा बेचे वाला दलाल और हमरा घर में दहेज लेनाइ भीख मांगनाइ बराबर अछि। ताहि दुआरे सँ बेटा बेटी के समान व्यवहार करू आ सुदृढ़ समाज बनाउ। अप्पन मिथिला सेवा समाज के अभियान दहेज मुक्त मिथिलाक पहिचान सुदृढ़ समाज। बहुत जल्द बेटियों के मिलत समान अधिकार। हमरा घर में से माई दहेजक बोझ बेटी भेल समाजक बोझ। दहेजसँ घटऽवला घटनाके दूर करैके लेल बहुत जल्द आबि रहल छै। उठू यौ मैथिल जागब कहिया, दहेज मुक्त मिथिला बनायब कहिया। दहेज मुक्त मिथिला बनाबऽके लेल बहुत जल्द। जहिना अहाँ सबके गाम घर आंगनमे दुखिया लाचार असहाय सबके सहयोग करैत आबि रहल छै, ओनाहिते फेरसँ आबि रहल छै। साथ साथमे असहाय अपांग गरीब अबला लाचार शिक्षा शहीद परिवार सम्पूर्ण परिवार सबके मध्यनजर राखि कऽ बहुत जल्द आबि रहल छै सम्पूर्ण गरीब दुखियाके लेल आओर दहेज मुक्त मिथिला बनाबऽके लेल। अप्पन मिथिला सेवा समाज नेपाल के वरिष्ठ कार्यकर्ता सब अध्यक्ष श्री कैलाश यादव, उपाध्यक्ष श्री हरिदेव शर्मा, कोषाध्यक्ष श्री राम जतन शर्मा, सचिव श्री तेजनाथ यादव, उपसचिव श्री कृष्ण शर्मा, प्रतिनिधि श्री पाल दास, प्रमुख सलाहकार श्री अशोक कुमार पासवान, श्री राम कुमार महतो, सलाहकार विजय कुमार ठाकुर, श्री ललित पासवान, श्री कैलाश कुमार, सलाहकार श्री शमीम शेख, श्री संजय कुमार, श्री जाहिर रैन, श्री राजू जी, श्री गोविंद महतो, श्री श्याम दास जी। एक साथ में हजारों से बेसी युवा शपथ ग्रहण केने अपन दहेज मुक्त मिथिला बनाबऽ के लेल। बहुत जल्द आबि रहल छै, आबि रहल छै, आबि रहल छै।